कनिया आइ बड़ खुशीमे देखै छौ बथुआ साग लए कऽ बैठल छौ, मरचाइ रसुन एकदम से देखै छौ अधिकसँ लए कऽ बैठ कऽ सोए छ। की बात है, बड़ खुशीमे छौ? खुशी नहि रहबै, हमर भैया जीत गेलै वोट मे मुखिया मे। अरे बाप रे बा, अहाँके नहि था भेल तखन सब फोन में भोर से हम ओतने लगल छियै। आइ नया साल छै, हमर भाय कहलकै तोरा लए रंग बिरंग के साड़ी और लए कऽ, जब हमरा रंग बिरंग के सामान लए के तऽ ओकरा लए हम बथुआ साग नया नया ताजा ताजा नहि करि दे सकै छियै? आइ बथुआ साग मसाला पीस के राखै छियै, कोबी आलू ए के कहियो तऽ तरकारी। खड़ा भेल न रह भैया, भर खर एबरी नये में खड़ा भेल तऽ नया के साग, बाप रे बाप, बथुआ साग लाबल ह कतऽ से तोड़ि कऽ? बाड़ी में से आनलियै, के आनि देतै साग तोड़ि कऽ? बाड़ी अरे से सुनो तोड़ि ने कऽ आनलहुँ। कते वोट से जीतल? 10टा वोट से जीतले। 10टा वोट से बेसी से हाँ। जीतल अगाड़ी ने। हाँ, की कहै छै, आइकाल्हि हमर भैया कहै छै दिया के छुट्टी नहि होइ छौ, 10 गोरे आबै छौ, 10 गोरे जाइ छौ, 10 गोरे आबै छौ, 10 गोरे जाइ तब छौ। नहि एलै चुनाव चाय पछा नाश्ता लगल। दै दैत थाकि जाइ छै अंगना के लोक सब, सब ने 25,000 30,000 खर्चा होइ छै। 6 महीना लए कहियो बोन केलै, ई चुनाव पछा लगल रे। एना सुना ने, कहाँ? हम नहि कहै छलियै मुँह चौका के कोई वोट देतै। की बात कर, हमरा कहियो ने दिल में बसलै जे ई जीततै। पूरा हमर गाम के लोग एवरी ओकरे हेलो सपोर्ट कर। अयो, हम अखन मेजबानी अपन बहिन ला आबै छियै। कोन चीज दैया गे? आया आया। आ बाद में गप करब। मैं बैठे दी, बैठे दी। भैया गोर लागै छौ। नीके रहब। ए पर बैठा, ए पर बैठा, बैठा ए पर, ए घूर वाला कुर्सी। भैया। मुखिया पद में त भंगला देल कहिया बुझत तोर? ई जे छै ने लाब भंगला पर हमही भंगला बैठब। जूता छै, आय में जे छै साड़ी सादा ब्लाउज और छै। देखू भैया हम आय अच्छा जो ने पहिने घर लए जो। आ मैयो लए एकटा साड़ी जे छै खादी भंडार के ननलियै, दरभंगा में किनलियै। ना ना बाबा, हम पिन्हलियै तऽ बहिने पिन्हलका, बहिन पिन्हलकै तऽ हमही पिन्हलियै आ पुरान भए गेल। नमस्कार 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 नमस्कार। बैठू बैठू मेहमान जी, बैठू। जूता नहीं ले बुआ, लाओ। आ बाप आ रे की बाप। करब, धड़फड़ा ले आयल ये सखड़ा भगवती दर्शन करे ला। हाँ। आ कहलियै जाय छियै दैयो के भेंट कर लेबै। ना ना अरे गेल। जूता कते फूट गेल यो मुखिया जी यौ। ई जूता जे छै ई चुनाव में जे छै पैदल जे छै ने अच्छा। जनता सब लग गेल ने। हाँ हाँ हाँ। वएह जनता जनता छूट गेला, आबैत गेला वएह पुरना जनता सब पीसी कथी लए माल हमर कर भाय दे देगा पछा एकदम से। बेइज्जत नहीं करू। बाप रे बाप, जनता जो है एकरा वोट देने हेते। हाँ। केना के एकरा वोट देलके माय गे? हे, नीक बात बजू ने। अहूँ को कतौ जॉब सब लगा देत, नौकरी लगा देत। बुआइ छै, ढानै छै गाम में, ओहिसँ बढ़िया कतौ नौकरी लगा देत। नीक नीक बात बजू ने। नीक दोकान नहि बाजै छै। सुनू ए। ने, आ मुखिया में भेलिए भोगना ले जूता नहीं ले, अपना बहिन ले साड़ी ने ले, हमरा ले कतौ न कुछो। अहाँके नौकरी लिए करा देत कतौ, ओहिसँ बड़का चीज की चाहिए आदमी के? नौकरी लगा दे, कल चाय पर से यौ, लगा ता। आ तऽ एवरी जब चुनाव में की समस्या पड़लै, पैसा के जे छै पानि नहि तऽ बहा देलियै तब जे अच्छा छै जे पानि जा- जकाँ बहा देलकै तब एकरा लोग वोट देलकै। जनता के अनुसार से ई मुखिया ठीक नहीं छै। ये पैसा ये, के जे बात बिछा ना। देलिए रे। कहै छी ने अहाँके कतौ कते नौकरी टका लगा देत, बिछा चुपचाप रहू ने। देलिए जनता के कीन ले। ओ जते टका छिटलकै ने ओते टका भइयो गेलै। अखन जमा जे जीत कहतै ओकरे अधिकार तोरा चलतै। एहन कला वाला सब अरे जीत गेल, मंत्री। कोई न कहै छलै ओहि तोरा गाम के बुझू डाउन भए गेल, उ डाउन। डाउन। हाँ, डाउन भए लोक गेलै। कहै छलै खाली नीक नीक बात बजू ने, केन बकलेला तोरा छै। केना भए गेल? हाँ मुखिया 12,000 वोट भए गेल। मुखिया में जीतलिए कि मुखिया सुखिया? ये मुखिया मुखिया में। ए मुखिया में, सुखिया में नहीं। नहि बकलेला के छै, नीक से बाजू। अहाँ कहियो ने सब दिन ओहिना के ओहिना रहि जेबै। हे ए तो हमरा कोनो मुखिया लड़नाइ छै? अरे मुखिया के पावर बुझै छियै? अखन 5 बरिस हम जे चाहबै से हेतै ओहि पंचायत में। केना होइ छै? आ हम लिए जे चाहबै से तऽ हम मरद छी, तऽ हमरा मौगी बना दियौ तऽ। उ कहाँ भेलै? चाहै जे अहाँके से जे छै काम काज नहि करै छियै, नौकरी करबै से हम लगा देब। लगा देत। वएह कोना के कही नौकरी? हाँ। हम ट्रेन के ड्राइवर बनबे, हाथ लगा। ट्रेन के ड्राइवर जे ओहिना नहि मतलब मैया जहाँ हेतै हाँ। ओकरा कोनो अरे जुर्म सुनू ने छौ। बा, कनि नीक कनि पैसा माने महीना तलब बढ़िया ताहिमे कनि एकरा आ मुखिया ने भेलियै अबरी। अखन 5 बरिस हम जे चाहबै ओहि पंचायत में से हेतै। हाँ, बहने के कहुना गर लगा दियौ से कनि जे 5 बढ़िया। बरिस जे चाहबै जे से हेतै तऽ हमरा जे छै से 5-7 टा जे छै से बकरी पोसि दियौ। हे माय, कनि ओकरा कहू ने नीक से बजलो, कतौ नीक जॉब लगा दे, नीक नौकरी लगा दे। समझा के भैया। नौकरी, सरकारी नौकरी दिया। आब हम एना ओना लोग नहीं रहलिए, मुखिया के। हाँ, एना ओना हम लोग नहीं रहलियै। नहीं रहलियै। आब लोग सब कुलोग भए गेली। मुखिया ऐ, अहाँ मारि खाय ऐ, ला बजै छै, कनि मार नीक से मार, बाजू ने। हाँ। कहै छी ने नौकरी लगा देत कतौ। कहै लोग नौकरी हे। कहते मुखिया के बहने केना बजै छै, कहता हमर बेटा। आब नीक से बाजू ने। देखै छी सार मुखिया भए गेल। देखै छै केहन केहन लोग की से की बनि गेलै। एकरा आगा देखै छियै। पछा रहतै कोइ काम देखै लए नहि नीक। अरे मुखिया भए गेलियै अहाँ तऽ अहाँ हमरा लग से अपना बहिन के छोड़ा दियौ तऽ। की बात करै छियै? कोना करेंगी बात? ओहि जे हम 5 साल सब जे करबै दिन से। मैया तोहरी रामलाल नहीं। जे जे अहाँ करे वाला है तो वएह करते ना। अहाँके नौकरी दिया देत, बुझलियै? और गाम की समाज करबै और कोई कोई है ना, ओकरो साथी भए के और नौकरी हम दिया देत। इंटरव्यू लिए जे। ए, अहाँ ये ने इंटरव्यू लै छी, हमर भाय फेल भए जेतै। नीक नीक इंटरव्यू लिअ ने। नहीं छियै ने। अच्छा, बहिन छै ने। मुखिया भेलियै अहाँ, 5 साल मे जे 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 करबै से हेतै। एकदम हेतै। टोटल जनता के नून खेनाइ बंद कए दियौ तऽ। की बात करै छी? जनता जीतै। अहाँके हम की कहै छी? की करै छी अहाँ? कहै छै 5 साल हम जे करबै से हेतै। हाँ, नौकरी चाकरी अपना आदमी सबके दिए। जे अहाँ उचित है तऽ वएह काम हेतै ने। अहाँ की से की इंटरव्यू लै छियै? 5 साल एकरा पावर दए देलकै अखनी, बुझली? ई जे जे कहतो एहि दए कहलकै, ककरो नौकरी देबै, सरकारी नौकरी देबै, ककरो देबै अथी मास्टरमे, ककरो देबै इंजीनियरमे, ककरो प्रोफेसरमे, ककरो आ सुनू हॉस्पिटल। कहै छी, से जे पावर छै ओकरा। रोड नहि बनल तऽ रोड बनेतै। मैं एकरा खाइ लए नहि भेटतै, खाइ लए हमरा देतै। ई 5 साल में जे कर दे, ई अपना पंचायत के हॉस्पिटल में हमरा डॉक्टर बना दे तऽ। गो हाँ, बाह। ई बात हेतै। मैं उ ने बुझै छियै, ई पढ़ल लिखल छै, डॉक्टर में तऽ डॉक्टर के लागी सब चीज सीखना चाही ने, तब ने तऽ कते ऑपरेशन करेला, उ पेटे कीट का फेंक देतै तक ना करते, आदमी नहीं मर जेता? अले ठीके कहै। 5 साल दरमियान में अहाँ जे करबै से हेतै ने। हाँ। तऽ हमरा एना करू, हमरा जे छै से अथी केला बेचे वाला व्यापारी में लगा दियौ तऽ। हाँ, उ सब में भए जेतै। है, उ सब में भए जेतै, लगा मुखिया भए जेतै। गेल, लोग की कहतै? हमर जे छै नाम के बेइज्जती करबै छै दैया, बल्कि हटिया के ठिकेदार बना देबै। हाँ हाँ बाप रे बाप। पूरा तू मैं मुखिया हटिया के ठेकेदार बनबो सब सरकारी। बनि नहि ने गेलियै। सुन ने, उ भेलै मुखिया आ ई गमे छै कि हम सार भेलियै दुखिया। नहि, नहि, तू भेली लुखिया। नहीं नहीं नहीं, अहाँ किछु न बुझै भेल। छियै। ई भेलै मुखिया, तू भेली ठेकेदार, तब ओकर नाम चलते, ओकर बहने ठेकेदार पूरे बाजार के। सब तरकारी वाला से कनी कनी के साँझ के तरकारी लेबै आ न न। की कहिया नहि लैके काम छै। अरे पैसा अहाँके देतै। तऽ पैसे मुल्का या तऽ सम्हारा न सकबै, ये जेबी में ओहि जेबी में। आ सादा माछ वाला से एकटा के माछ ले लेबै साँझ के, ना न जाबी। ये अपने बकलेल दए है। देतौ उ सब। बड़का आदमी लग बड़के बात बजै छै, हाँ। छोटका आदमी छोटका बात बजै छै। कनि नीक से किछो बजू। भेली तऽ बाजार के, पूरे बाजार के ठेकेदार। ठीक आ है। सब जनता के थोड़ के अबै 5 साल ए काम नहीं करेगा तऽ मुंह कान भांग देगा। हे बाले। अना करबै तऽ अहाँके इज्जत कोइ करत? अहाँ प्रयास करबै तऽ अहाँके नमस्ते करत, ओकरे प्रणाम करत। ओकरे कहतै। और अहाँके हम ई चे उच्च करबै तऽ के कथी करत अना अहाँके? सुन, आई बकलेल पानी अच्छा यार, बना के नहीं ना। हाँ तऽ देखू, बिसरि गेल। अना सुन रामला, आब बकलेल पानी छोड़ि दे। सार तोहर कते क्लब वाला सब पैसा बिछा के मुखिया बनले, छिट देलक। देखो जी ने, जीते में जूता खिया गेलै एकरा आर का। चलैत चलैत पसीन लोग एकदम जनता एकदम टांग के पीसी माँ लगा पछा के देलकै। मैं बे हे, हमरा एकटा अथी मोटरसाइकिल किन दे। आ कोनो बात एकरा मोटरसाइकिल अपने मिलते, चार चक्का गाड़ी मिलते, नाजा मोटरसाइकिल मिलते। रे भैया। एकरा या मोटरसाइकिल की की ओकरा होइ छै चलायल तऽ कहीं काल्हि होइ जेतै, संगे हम जा देबै। हमे तऽ बैलगाड़ी किनबै, बैलगाड़ी। बैलगाड़ी की करबै लए कऽ? कोइ जमाना मे रामलाल अहाँ हमर मेहमान नहि रहितियै ने तऽ रामलाल से अहाँके हम बेकाम लाल बना देतू। हमर नाम कथी छै? मुखिया बेसी नहीं देखा, अपना पंचायत में मुखिया बनी है ना, हीरो बनी नहीं कर देखबी ए अभी। बुआ। ए जान के तऽ बुझै छै अहाँके। झगड़ा कथी लए करै छै राम? झगड़ा हमरा कहि दी कथी मुँह नहि काम लगा। लाल बना ओ देबो। छोट छै, अहाँ जेठ छै। ए लिया मेहमान आने उगता, अहाँ पछाड़ी हमरा 5 साल जे करऽ पड़तै। एकरा से ना मुखिया हमरा पाछू पाछू अग्नि घुरै छै बात करे। ऐसा नहीं बाजू मैं, अगर हम भीतर लिए देखियो तऽ हमरा पाछू में छै ना मुखिया। हाँ, छै। छै कि नहि छै? हाँ, छै, छै। बात करै छै यार। मेहमान हम ही कर, अहाँ जहिना कहबै 5 साल हम तहिना चलेबै शांत। ओना ओना आबो करै नीक छियै, सँ। रहबो करतै अहाँके से कहू ठीक सँ तऽ चल। हाँ, हाँ। रहता चलि नहि जेतै हमर भैया। रहो या नहीं रहो, मुखिया जो अपना घर में अपना बोरियाल मुखिया रहतो, हम अपना बोरियाल हम अपने मुखिया छी की। यहाँ बर्बाद छियै बुझलियै ने। चुपचाप चलू, अहाँ भीतर चलू। एना जे बाजै छी ना, अहाँ बात करू, ओकरा भीतर कर दै छी। ए, बाबा ओकर अमखा नहि राखू, ओहिना बोलै छै ओ। से तऽ टूटला हाथ, टूटला हाथ, जूता पिन्हने छै मुखिया यहाँ। कोट में एकोटा बटन नहीं चलू ना यहाँ। मुखिया बनै छै। बा ने सुनू ने, ओकरा बात के अमखा नहि राखब। आब कुछो भेलै तऽ मुखिया पद पर गेलियै ने, ओहि हिसाबसँ अहाँके चलऽ पड़त। मांगनिया चंगनिया ए भैया, ए, कखनो कनी अथी बकले छै, कोनो काल ओकर कखनो दिमाग बड़ घुसि बढ़िया। जाइ छै। तो बक लेलियै, हमहूँ बुझै छियै ने, हमर बहन आइ से नहि सब दिनसँ ओहिना छै। हँ। आ कुछो छी तऽ हमर तू बहिन छी, ओ बहने छी, बदलल जेतै। बदलबै कथी छै? इएह घर कि वएह घर छूटतै? छूटै वाला छै तऽ टेंशन नहि ले। एकरा जे छै ने मैया, हम बहुत नीक जगह काम लगा हँ, देबै। कनि बढ़िया काम। आ बेसी पढ़ल तऽ नहिए छै। हेलो। देखी कते टा हँ। मोबाइल रखने छै। हेयो आबि आबै छै रहल अपने छियै हम। मोबाइल। एखन छोटकी बहिन लए चलि आयल छियै। अरे बाप रे बाप, हमरा बड़ बहुत 1.5 1.75 घंटा लगतै। हम आबि रहल छियै, ताबे अहाँ सबके बल्कि जे छै बैठक करू, हम पहुँच रहल जी। लिए लिए, राखू। भैया, बड़का टा के मोबाइल छ, दए दे ने हमरा। ई मोबाइल देखिए, अखन लेबे करिए बाजारमे, देखी गप करते करते खसि पड़लै, फूटि गेलै। हले ले, सिम निकालि कऽ हमरा छोटका मोबाइलमे दए दिअ एहिमे। हेतै हेतै हेतै। ई हराइयो जेतै तऽ नहि कोनो पहिले तऽ बात। बौआ इएह मोबाइल लऽ कऽ आबै छलियै ने, बड़का टा मोबाइल लेलियै मुखिया नहि, मुखिया के तऽ चाही बड़का। माय, आप पैसा कमाइ छै ने, आप पैसा छै ने, जे चाहते से हेतै। मोबाइले टा ने, चारि चक्का गाड़ी, मोबाइल, मोबाइलमे हमरो के जते ओ सरकारी ए अहाँ के चीज मिलल न हैत ने, न जे गाड़ी सब मिलल है? हाँ, मोटरसाइकिल, नये गाड़ी। चारि चक्का घूमे ला मुखिया के। की करबो मैया? आ फेर तऽ 5 साल के बाद में गाड़ी आपस लए लेतै ने, आ फेर जीतबै तऽ फेर अहीं के देत। हम विचार करने छियै, हाँ। एवरी दब एको टका नहीं खाका पूरे जनता के सेवा में हाँ, सब एकदम लगा जनता के खुश केने रहत एकदम सेवा में। फेर अगला साल अहाँ दी। अगला चुनाव में विचार करने ऐसा अगुलका पद में कहला। ऊपरका पद। मैं हम जाइ छी 7 टा ताले नींद। ले जा, बना दे। ए, सिम बदल। जनता कहियो खुश होइ छै? एहि बेर 5 साल में जनता के भूस करबै आ तकर बाद जे छै ने दोसर साल जे छै खुश करबै। एबरी दाबी पूरा भ्रष्टाचारी कर। हाँ, भीतर चलू, पर बदलिए अहाँ। तोरी कर। चलू ने भीतर। नीक हाँ। और तोरा ले, कहबे नहि मैया। मुखिया के। हाँ। तऽ हम कनि देखै छी तड़ातड़ फोन। नहि बा, खाना खा लेब। देखै छियै नाजा साल में एबरी भरखर नाजा में जीतल कहियो खड़ा नहि रहियै। बहिन हवे बथुआ साग लाबल है, देखियौ ने, कचला कर बथुआ साग के कचरी बना देबै, भुजिया बना देबै, भैया के दालि कए देबै। आर ई- बथुआ साग राखने नौ छलै। सिम लगा देलियै हम, लाबू ताले, हम जे ओकरा नींद करा के देबै। हाँ न, सुन न मैया, तक देखै छी ने फोन पर फोन ही आबै से तऽ छै। एक सदा फोन आयल। ताहि दुआरे बल्कि अखन हम जाइ छियै आ 5, 5:30 बजे फेर हम चलि एबो। अखन जा देता। मीटिंग खाना छै। खा लेबै तब अपन काल्हि हेत भैया। ज्यादा मीटिंग में बोला रहल छै, एक सौ फोन आबै छै। खाना बना के जनता अखनी माने मन में दूर बना दिया। फर्स्टे फर्स्ट जीतल छै, फोन पर फोन आबै छै, नहि जेबै। अगला चुनाव में हमरा औस अगाड़ी बड़का पद पर लड़े के छै। हम 5:30 बजे पक्का आबै छियौ। हेतै, कनि हेतै। लेटे से बनाइ। तब बना के राखै। हेतै मैया, लेते। जा, खूब खुशी धरू के मुँह चौका के भोट देलकै। हमरा तऽ एको रत्ती ने दिल कहै छल ई जीत केना जीत गेलै, आ मुँह कान केहन लगै छै मुँह चौका के। ने। हमरा तऽ देखिए के आइ छक पड़ि गेली, के एकरा भोट देलकै मुँह चौका के, गौ बाबू गौ। केहन केहन लोग जीत जाइ छै, तऽ हमर भाइये छै, जीततै ने। अहीँके बकलेला बेटा जकाँ बुआयल फुटतै, एहि गामसँ ओहि गाम, एहि गामसँ ओहि गाम, बेसी बुढ़िया बाजै लए आबै छै हमरा चलि गेलै लग। बौआ मामा रे। अहीं जकाँ की करतै, बुआयल फुटतै। जीत कुछो छै ने मामा, अहाँ तऽ बड़का पद पर छै, मुखिया पद पर छै, कोइ इज्जत करतै, नमस्ते करतै, गोर लागतै आ 10 कप चाय पियत। अहाँके ओतनो फुटी कौड़ी यऽ? सबटा जूता छलो फटले, मुखिया छलो जीतलो। ए? ना, झूठे कहै छो। काम करैत करैत, लोकके बात करैत करैत टाइम नहि मिलै छै जूता आब नहि चेंज निये करैके। ये तऽ नहि खाइला। रौ, रामलाल, हमरा तऽ हँसियो लागि गेल, के ओहि मुँह चौका के भोट देलकै? जनता के सेवा करै छै गे, दैयो सकै छै नहि। हँ हँ। अब आ दुनू माय बेटा के बात सुनल हमरा नहीं नीक लगे। ए दिलदार छै रो, केना के 10 वोट से जीतल। रे 10 बजे रात के फोन कर दो कोई। हाँ चलि आबै। एना तो चलि जाइ छी सेवा करी ले तब वोट देलकी की। लोग एकर मुंह देख के नहीं देलकै, एकर गुण देख के देलकै। हाँ मैगी। हाँ। और साल हमहूँ मुखिया में खड़ा हेबै। बक तोरा के देतौ वोट? हमरा के नहीं देतै? ओ तऽ लोगे पछा राति दिन रहै छलै हँ, हमरा लेकिन विश्वास नहि होइ छै। लोग के सेवा जे करतै ने तकरा नेवा भेटबे से करतै। देखी ककरो विश्वास छलै मुचका के वोट देतै? राम देखै छी। केना मुखिया में जीत गेलै, ई तऽ अपन किस्मत के लिखल, भविष्य के लिखल। देख